दोसर रूम के छै जाहिमे जे नवविवाहित केओ छथिन, पुतोह छलखिन कि हुनकर सामान सब, कियाकि देख सकै देख सकै छियै अहाँ नवविवाहिता के जे छै से जे मगर रहै छै मेकअप के किट जी। सोना छोड़ि देलकै अहाँ सोना देख सकै छियै अहाँ सब, सोना वाला जे आर्टिफिशियल जकरा कहै छियै, आर्टिफिशियल जे छै से छोड़ि देलकै, लेकिन जते गहना गुड़िया रहै सब लऽ देलकै। मतलब लगै छलै जे एहि घरमे परिवार नहि रहै छथिन, बाहर रहै छथिन। ई किनकर सामान छलनि? अहाँके पुतोह विनोद के छलै। अच्छा, हुनकर वाइफ वगैरह ओ सब परिवार बाहर रहै छथिन। हँ, नजफगढ़। गुड मॉर्निंग सब गोटा, गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल, अहाँ देख रहल छी मिथिला समाचार फेसबुक पेज मनीष कुमार मनी। तऽ जेना हमसब देखने रहौं लक्ष्मीपुरके घटना पंडौल थाना अन्तर्गत, जे 3 रातिमे 25 गो मकानमे लगातार चोरी भेल रहै आओर ग्रामीण काफी परेशान रहथिन। ओहि घटनाके लगातार हमसब कवरेज केलहुँ आओर ओकर परिणाम भेलै कि सकरी आ भवानीपुरके बीचमे जे छै से डकैतके, ओ कुख्यात डकैतके अपन प्लानिंगके तहत जे छै से पिछला सप्ताह पकड़ल गेलै। तऽ फेर एगो जे छै से काफी दिनसँ मधुबनी शान्त रहए, लेकिन हल्का फुल्का घटनाके बावजूद फेर जे छै से अहाँके फेर एगो घटना भेलै अहाँके। ई हमसब छी अखन अरेर विपिन झा जीके मकानपर, वार्ड नंबर 9 मे हिनकर घर छनि आओर हिनको ओहिठमा जे छै से परसू रातिमे जे छै से डकैती भेलै वएह स्टाइलमे जेना पंडौलमे भेल रहै। अहाँके बाहरसँ गेट बन्द कऽ देनाइ या दीवाल छड़पि, देख सकै छियै बाउंड्री वाल, काफी बड़ा कैंपस छनि हिनकर। आओर जानै छी हिनकर परिवारके मेम्बरसँ कि केना की घटना भेलै आखिर एहि घटनामे आओर केना हिनका सबके मालूम पड़लै आओर की लगभग जे छै से कतेक सामानके लॉस छै, तऽ हिनकासँ जानै छी। पहिने अहाँ अपन परिचय दऽ दियौ, की नाम भेल अहाँके? जी, हमर नाम सत्यम कुमार भेल। परसू खना केना ई घटना भेल रहै? रातिमे हमसब लगभग 10 बजेके आसपास भोजन कऽ कऽ विश्राम करऽ लेल गेलियै, तऽ रातिमे लगभग 2 बजेके आसपास आवाज जकाँ एलै, लेकिन ठण्डाके आलस्यवश हमसब उठि नहि पेलियै। हँ, आओर हमसब सुतले रहि गेलियै। तहन जहन सुबहमे लगभग 4 बजेमे हमर मम्मी उठलखिन, जे आब उठै छै देखै छै कि, हँ, तऽ देखलखिन जे घरके रूममे बाहरसँ साड़ी बान्हल छै आओर आगाँवला जे छै से रूमके ताला सब टूटल छै, सामान खसल छै। तऽ उठि कऽ ओ हमर दादी माँके उठेलखिन जे देखियौ से एना एना से गेट खोलने छथिन की। तऽ ओसब जहन जाकऽ देखलखिन हँ तऽ सबटा सामान सबके ताला ताला टूटल छै, पेटी सबके, आओर जे जहाँ छलै से पैसा गहना ई सब चोरी भेल छै। तऽ अप्रोक्सीमेटली कतेक ई नुकसान भेल हेतै लगभग, जे मतलब कि गहना प्लस घरके मतलब सम्पत्ति मिलाके कतेक अहाँके लागत हैत, जे एगो अनुमान जे छै से कतेक लॉस भेल हेतै? अनुमान वएह किछु नगद छलै आओर ज्वेलरी सब छलै लगभग 5-6 भरिके आसपास। हँ, सएह सब छलै। ठीक छै। दादी, अहाँ की नाम भेलै? प्रभावती देवी। तऽ अहीँके सबसँ पहिने उठेलथि? पहिले हँ, हमरे गेल तऽ ओ हमरा हुक रहै लगायल, तऽ ओ घरमे। अच्छा, अहूँके बाहरसँ बन्द कऽ देने रहै? हँ, आ हमरा पोतोके बन्द कऽ देने रहै। तऽ हमरा उठेलथि हुक खोलि कऽ, तऽ कहलथि माँ से घर हिनकर खुजल छनि, से हम देखलियनि हँ हिनका घरके तऽ कनि भिड़ायल जकाँ, तऽ हमरा भेलै ई लैट्रिन गेलथि हँ, तऽ हम हिनका ओहि दुआरे से ठाढ़ भऽ गेलियै। देखलियै तऽ लैट्रिनवला बाल्टीन रखले छै, हमरा भेलै सुसुम पानि करऽ लए ई घर खोललथि हँ। तहन जे हिनका बाल्टीन देखलियनि हँ तऽ हम गेलियनि हँ तऽ देखै छियनि हिनका घरमे सामान सब फेकल छनि, से की केना कतऽ छनि। हम ओहिपरसँ ओछानिपरसँ धड़फड़ायले उठलहुँ, मुसहरी तरसँ हम गेलहुँ घरमे, हम करेजा पीटऽ लगलहुँ, बाप रे, ओहिमे हमरा 50,000 रुपैआ छलै से बेघौआ फेकलियै, आ 4 भरि हमर सोन छलै सेहो हमर लऽ कऽ चलि गेल, पैरके पायल छलै सेहो लऽ गेल, सबटा हमर लऽ गेल, नुआ भरि घर छीट देलक। मतलब साड़ी वगैरह नहि लऽ गेल? नहि, साड़ी वगैरह नहि लऽ गेल। फेर जे छै से गहना गुड़िया कैश जे रहै से लऽ गेल? हँ, गहना गुड़िया जे रहै, कैश से रहै, ओ लऽ कऽ ओ निकलि गेल। तऽ मतलब अहाँ सब फेर तकर बाद की केलियै? थाना प्रशासनके खबर केने रहियै? हँ, केलियनि, आयल रहथि। थानासँ कोनो जे छै से अथी कोनो किछु संवेदना की थानासँ की किछु कहल गेल? कहल गेल रहै जे ओ जाँच करथिन। ठीक छै, चलू हमसब देखबै छी घरके माहौल। एक्चुअली जेना वएह लगलहुँ जेना पंडौलमे हमसब लगातार देखबैत रहौं आओर काफी प्रेशरके बाद जे छै से अहाँके प्रशासनके द्वारा जे छै से कदम उठायल गेल रहै। ई अहाँके घरके दृश्य देख सकै छियै जतऽ घटना भेल रहै। तऽ वएह कमोबेश जे छै से वएह स्थिति लगै छै जे आखिर बिहार सरकार बिहार प्रशासन अखन इलेक्शनके कैंपेनमे लागल छै, लेकिन जे छै से डकैत सबके मोन एते बढ़ि गेलै हँ कि बाहरसँ छिटकिली बन्द कऽ दै छै या गमछा बान्हि देलक या साड़ी दुपट्टा बान्हि देलक आओर अहाँके जे छै से अहाँके घटनाके अंजाम देलक। एहिठमा आयल रही फर्स्टमे? अच्छा। ई पेटीके पहिले तोड़लकै, फेर देखै छै हैया टूटि गेल छै। ई नुआ सब एहिमे देखलकै, सबटाके फेक देने रहै। एकरा ई फेक कऽ तऽ तकर बाद ई अटैचीके खोललकैया तऽ अहूमे साड़ी देखलकै, तकरा नीचामे धऽ देने छलै। मतलब साड़ी वगैरह के फेंक देलकै, कैश गहना जे रहै से लऽ हँ, गेलकै। तकरा एकरो कऽ कऽ तकर बाद एकरा छलैया से एहि पर के लादि देने। हैया एहि पेटीके फेर कब्जा तोड़ि कऽ एहिमे रुपैआ रहै, एहिमे सँ तरसँ झीक कऽ से ओ अपन टोटल पैसा लए कऽ चलि गेल। 16 पैसा लऽ कऽ चलि गेल। तहन ओहि घरमे पैसा। तकर बाद दोसर घर कोन छियै? तऽ कहैके मतलब वएह साड़ी वगैरह के निकालि देलकै। ओकरा एहि चीजके अनुमान रहै जे एहि घरमे पेटी रहै छै तऽ आओर पेटीमे कैश रहै छै। जी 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 जी। तोड़ि देने एहि घरमे। अच्छा, ओहि घरमे ठीक छै। हमर नाम अइ अंजलि झा, हम मिथिला समाचारसँ छी। हमरा पता चललै, सर फोन केलथि हे कि एना एना बात भऽ गेलै, डकैती भऽ गेलै, से चलू। जेनाकि पंडौल लक्ष्मीपुर गाँवमे भेल छलै तऽ हमसभ ओतहियो गेल रही। ओतहियो अहिना बहुत मतलब बहुत की कहू, बहुत दुखीवला बात, एहन एहन के घटना भेलै। अहिना रहथिन बेटी पुतहु सबके बाहर आओर सास ससुर। जेना अहाँ छियै तऽ अहाँ पर छोड़ि कऽ गेलखिन, ताला मारि कऽ नहि गेलखिन, लेकिन तालो तोड़ि अहिना बाहरसँ हुनकर कुंडी बन्द कऽ देनि बूढ़ा बूढ़ीके आ जान अयतौ सब आ तऽ बाहरसँ बन्द छै। आ तखन हुनका सबके पूरा इएह गहना आओर पैसा दुएटा चीज चोरबै छलैया। तऽ जेना एखन अहाँ कहै छियै जेकि आइ अहाँके रूम आओर कनिआँवला रूम दुएटा रूम ओ तोड़लकैया चोरबा आ अहाँ सबके गेट बन्द कऽ देलकै। जाहि घरमे किछु नहि छलै ओ घरके ताला मारले अछि, ओ ताला तोड़बो नहि केलकैया। तऽ एहिसँ खुद सोचियौ या सेंस लगबियौ, अहाँ तऽ हमरासँ सीनियर छी। जाबे हम नहि बुझबै जे कि दाइ लगमे ई चीज छनि एहि घरमे, ताबे हम ओहि घरमे किया हुलकी मारबै? किछु ने किछु तऽ जासूस अपनो आप अछि। हमरासँ बहुत सीनियर छी अहाँ, छै कि नहि छै? जाबे जासूस नहि रहतै ताबे ताबे ओ डायरेक्टे केना चोर आबि गेलै अन्दर? आ अयलाके बाद जाहि घरमे ओकरा हाथ लगलै उएह घरमे एंट्री मारलकै आ एहि हिसाबसँ दिमाग लगेलकै। उएह बात ने, ओहि घर सबके लगा देलकै। केना बुझि गेलै? आन गामके आइ हमही छियै तऽ हमरा की पता जे कोन घरमे अहाँ रहै छियै, कोन घरमे सामान छै आओर कोन घरमे चीज छै नहि छै, हमरा तऽ से पता नहि रहत। तऽ एहिमे जासूस बहुत नीक आदमी केओ अपने एहन छथि जे जिनका हर किछु पता छलनि हेँ अहाँ घरके, जेकि हर किछु बुझै छलथि कते खर्चा छै आओर कते जमा छै। उएह आदमी एना केलथि हेँ हमरा हिसाबसँ दिमागसँ। हँ, बुझलखिन बूढ़ीके सामान सब एहि घरमे रहै छनि। आब गहना गुड़िया छलै, देखने छलियै जे हमरा ई गहना सब आब बुढ़ारीमे रहल, आब की रहत बेटी पुतोहुके दऽ कऽ। एकटा निशानी छलै। तऽ बूढ़मे आब लोक चेन्हे पहिरै छै, औँठी पहिरै छै, तऽ इएह सब छलै। पएरमे कनि पहिरलक। तैयो बड़ छलै धन छलै साबिक के गहना, कम भारी बात भेलै? ओहि बहुत पैघ दुआरे से भेलै। सबटा केने छलहुँ आ मनोरथसँ रखने छलहुँ हँ, जतऽ जायब, दिल्ली जायब, कतहु जायब बेटा सब लग तऽ पहिर कऽ जायब। आ ओ एहन के लीलो कऽ देलक जे कानि रहल छी, समय काटि रहल छी। कोनो पार्टी फंक्शनमे पहिरब ताहि दुआरे रखने छलहुँ। हरदम लोक थोड़ी लदने रहै छै सबटा, लेकिन एकटा धन तऽ छलै, ई तऽ छलै। हँ, बेटे पुतोहु अछि तऽ साबिकके छै निशानी हमर, किछु हम छोड़ि कऽ जेबै बच्चा सब लए। लेकिन की करबै, नहि हुनको सबके नहि भोग भेलनि से बात। तहन देखियौ एहि पर मे आब की होइया आगाँ, हमरा सबके जे से बढ़बै छी। देखियौ, भगवान करै कि एतबो पर मे अहाँ सबके नीक रहऽ देलथि ने खुद से बुझियौ बड़ नीक। डरसँ करतै नहि एखन, मगर एखन डर होइया। रातिकऽ सुतै छी, रातिकऽ बाहर नहि निकललहुँ, घरेमे रहि गेलहुँ, बाहर नहि निकललहुँ। अहिना लक्ष्मीपुर वाला गाम के चोरी मे भेलै। छत पर मे आदमी सब रहै चोर के पकड़ै लेल आ अहाँ छियै छते पर मे, केना कऽ मच्छर रहै छै, ताबे ओ घर मे आबि कऽ चोरी कऽ रहल छलैया। ओकरा सबके नींद नहि होइ। जहन हमसब गेलियै ओहि दिन तऽ बुझायल हमरा सबके सामने मे। देखियौ, चोर उचक्का या गलत, ओकरा अहाँ चेहरे से पता चलि जायत या लुके से पता चलि जायत ठाढ़ हैत तऽ जे ई आदमी केना ठाढ़ भेलै। ओ जासूस आदमी एना हमरा सबके देखलकै रोड पर ठाढ़ भेल। हम तुरंत सरके कहलियनि, सर देखियौ, ई आदमी इएह मुका अछि, ओकर अजीब लागै अथी कनियो काल। हम ताहि पर कहलियनि जे सर नहि टेंशन लिअ, हमसब राति कऽ एबै लेकिन पकड़बै, एहन बात नहि छै नहि पकड़बै, चोरके पकड़बै अगर ओहिपर उतरलै तऽ। तहिना भेलै, 15 दिनका बाद, महीना दिनका बाद पकड़ेलै जरूर। नहि पकड़ेलै से बात नहि भेलै, पकड़ेलै। तऽ ओहि गाममे अखन शान्तिसँ आदमी रहै छथि, आब अशान्ति अहाँ सबके कऽ देलक हे। से बात सब छै। एतबे जते काल्हि भोरसँ जे आदमी एलैया सब एतबे कहै छै जे आइ तक अरेर गाममे चोरी डकैती नहि भेल छलैया से प्रथमे। थाना एलै से पर्यन्त कहलकै जे एहि गाममे एते दिनसँ रहलहुँ, थानामे चोरी तोरीमे नहि कहियो गेल छलहुँ, आइ आबऽ पड़ल। आ कोना के केलकैया, कोन दऽ कऽ? लेकिन एले से नहि हेतै। थाना कहियो जे कि अथी करतै, ओहि पर मे ध्यान देतै। आइ एक घरमे भेलै, दू घरमे भेलै, ओहि संग ओ 7 घरमे करतै जाबे नहि पकड़ेतै। तऽ एहन थोड़ी ने नहि छै। हमरा घरमे एकटा सतीश झा छथिन ओहिठमा, हूँ हूँ हुनका घरमे, हुनका घरमे तऽ आर बेसी लेकिन हुनका तऽ 10 11 भरि सोन लऽ गेलैया, कनिआँके दुरागमनिया नुआ सब छलैए, साफ सिल्ली सब, अथी बनारसी मतलब सब। न्यू शादी भेले छलै? हँ, नहि, पौरका भेल छलै। अच्छा। कनिआँ रहै छलैए दरभंगा बैंकमे, तऽ सबटा साउस ससुर पर छोड़ि कऽ गेल छलैए। आ ओ सबटा खोलके गहना सब निकालि लेलकै आ आ खोल छोड़ि खोल देने के छै। पलङ्ग पर मे छै पसारि देने। अच्छा, बगलमे छै की? हँ, हैया ओ एहि अच्छा, घरमे। ठीक छै। हँ, जाउ। ठीक छै, तहे ठीक दिल छै। से धन्यवाद करै छी अहाँके।